जल्दी जल्दी काटू न ये। काटे छै ना हाथ से ना हलाल नहीं फरका देलकै। जखनी तखनी जल्दी जल्दी करू ना। एकटा हमरा जलखै लए के गेले ना छै मालिक मलकन के घर में रखना छै। हम नौकर छै ना। नौकर ने मलकिनिया ये। जल्दी जल्दी काटू न ये। कते नीक लागै छै गो। कते नीक लागै छै। बाध बन में नीक लागै छै। अहाँ के नीक लागै त केना से करे चल आबै छै? कथी लए हम राखै छै आबै लए? हम त कम से कम घर में त रहतियै ना। अहाँ जे नहि रहै छियै ने तऽ हमरा नहि नीक लगैत रहै छै। नीक केना के लागत? ई नहि कहै छै कोना के पोल्हा पोल्हा के सबटा धान कटबै छी। अबरी जे छै धान काटि कऽ दौन करे से पहिने अहाँके एगो पायल कीन देबियै। तऽ पायल कीन दै छै ने हमरा नहि तऽ लेल पायल। हम जब बीघा बीघा धान काटि कऽ खसबै छियै तऽ हम लोग जब लोक सब पूछै लए अहाँ सब पूछै लए जे हम गहना लेबै कहि कऽ। अथी लेबै साड़ी लेबै? किछो नहि लेबै, एबरी हौसली बनेबै। ऐ ओहि जमाना में लोग हौसली पिन्है छलै, कंठे दबा जाइ छै हौसली से। हम पिन्हबै नहि राखबै। ई पायल तऽ 1-2 भरि में भए जाइ छै। हौसली लेबै कम से कम 20 भरि के तऽ हेतै। एकटा कारा लेबै तऽ कम से कम 40 भरि के तऽ हेतै। अरे बाप रे। आ हम एकटा बात कहि दै छी, ई दुइये गोरा राखू, छोटकी के नहि कहब जे पायल आ फेर गो हमर कनिया कते बुझै छै गो। अंगना आरो नहि पटना बाइ देब जे हम अपन कनिया के ई देबै ओ देबै कहि कऽ। से नहि कहबै। आ ये अहाँ कोन स्कूल में पढ़ना चाहिए? आ कोनो स्कूल में पढ़ल छै से छोड़ि दियौ। एबरी एते धान काटलियै, खर्चा साल भरि के खर्चा राखि कऽ आ जे रहतै से सबटा बेच देबै। हम चट्टी वाला के फोन नंबर राखने छी बुझलियै? हाँ। ओकरा दान करे से पहिने बोरा मंगा के राखि लेबै। राखऽ पड़तै कि नहि? हे एगो बात कहब। हाँ। अहाँ तऽ कोनो काम नहि होइया। हम चट्टे के चाही। हे शीश झाड़ के राखू ना, ओना के राखना चाहिए? शीश केना झाड़ै छियै? एना के। हाँ। हे देखियौ हीरो हीरोइन। नहीं अहाँ अखनी एलियै यहाँ से। चल गेल रहियै कनी टोल पे भौजी। टोल पे चल गेलियै। टोल पे जाना से धान नहि ने कटा जाय। धान जब झुन्ना भए गेलै अखनी एते लागल छै तऽ से तली कहिया काटबै धान? ठंडा छै काटि देबै लेट तक। ठंडा छै तऽ भोरे एतियै तब कि नहि? मलकन के लए लेलियै, ऊपर से बेटी के लए लेलियै, चलि एलियै। देखै छियै क्या मुट्ठी धान काटत अहाँ घरवाली? बच्चो नहि रहै छै। रे घरे में ककरा लग रहतै? चलू चलू ए काटू चाची देखियौ कते बजै छै भौजी। बच्चा के पीपी कखनो बजा लगै छौ? ना हमरा ई कहू ना क्या मुट्ठी धान ई सब अखनी जे एलै ई दिन दे झुकि गेलै, ये बेर झुकि गेलै, क्या मुट्ठी धान काटतै? नेतागिरी करै छी। जलखै तलखै लए कऽ आबै छै कि नहि ये? उतना ये एक दिन आ एक राति लेट भए जाइ छै तऽ कते बजै छै दुनू परानी? तोहर के तऽ अहिना रहै छौ, मिर्गी उठले रहै छौ कोनो कते दाही काटलियै तब क्या कट्ठा खसेलियै से कहू तऽ? ओकरा 2 कट्ठा खसेलियै ना। 2 कट्ठा तब ने दीदी हम आब धान काटे तऽ बच्चा नहि रहतौ तऽ अंगना घर में अंगनो घर में करल होइ छै तोरा बुता। अखनी हम जेबै तब माल जाल बकरी पठू के करबै। हाँ अकरा बकरी बच्चा में बान्हि दे तऽ हत नहि हेतै। ते ते कान फिरै छै मुँह के बच्चा नहि तऽ लगै छै गो। तोरा जे धिया पुता छटिया गेलौ ने तऽ बुझि फुराइ छौ? आँय ए हमर धिया पुता ऑनलाइन वाला छलै ने यार। हमर खटिया घर वाली रहैया घर में, अहाँ की करै छियै? हम तऽ चलि जाइ घर वाली के कोचा पकड़ के बैठल रहै छियै। नहि तऽ आबै छै हमरा संग नहि देखै छियै? रे छोरा रे कामे अहाँ आर पर रहैया। रे छोरा रे जोर से नहि बोलबी। ए टोपी देखियौ धान काटै लए गेलै टोपी लगा के। टोपी नहि लगेबा? रौद लागै छै। बाप टोपी लगेने रहो रे। हमरा देने छै। अहाँ रौद लागैया हमरा देने छै। लगा देखी ने ए लगेने छियै ने। लगे छोड़ू जतने काटे के छै ततने काटू बुझलियै? आकरा से मुंह नहीं लगाओ। मुंह के लगै छै बनरवा के? मुंह के लागै नै छै। एबरी धान सबटा बेच देबै हम, राखबे ना करबै हम। पहिले हमरो फाट हेतै ने। तोहर फाट हेतै या ने काटै ल। हां जान छ काट के देबो धान आ घर के खा देबो तब बैठ के खेबी। काटू चट चट के अधिक से काटू, जते काटबै तते बान्हबै अपनो आर के, ओकरो बान्हि लेबै तऽ। अहाँ और छेबे छियै काटे वाला तऽ हम आर कथी लए काटियै? तब नौकर हम हमर गोरकी कनिया कारी भए गेलै गो बाप गो। अभी लगा दियौ कारी भऽ गेल तऽ। हां कते छलै अहाँ घरवाली के मुंह कहियो काटे लेलियै? छोड़ दियौ हम छोड़ दियै तऽ हम छोड़ देब। हमहूँ छोड़ि देब चलि जायब। अरे हंसुआ नहीं छोड़बो, छोड़ा हंसुआ ले ले। देते ये सुनू ना कथी सुनबै नहीं हम काटबे ना करबै धान छोड़ दियो ना बार फर फर कर अखनी आबि का सब दिन नखरे करैत रहै धान छै काटबै नखरे करैत रहै फरमाइश दै छै अखनी दीदी कट्ठा धान काटलिए तकर जान रखना रहा हमरा बांध दै छै हां बेचिए के बेच के ले लै छियै त हमरा कहै छी तखनी एक मुट्ठी धान नहीं राखबै सबटा बेचबै एबरी एबरी तोरा त बाबू के बियाह देखा दो रो धिया पुता के त ओ त पढ़बै छी बाजार में त हमर कोन धिया पुता पढ़ै छै धिया पुता त काल जनमलो परानी खून पसीना बहा के खटै छी ओहिना बजै छियै कथी त खटू न त खटै छै हमरो आर के नहि आब लेट से आबै छी लेट से आबै छी तू रे लेट से हम हमू ने फास घड़ी सन सन करैत रहै सुना रे हां भैया कथी चोरे यार उसना आबै छै अते देर भा गेल अखनी जलखै लए के ए, भरि दिन कतऽ के चली रे अरे त न नहीं आना रे कोई बना देते कोई बना देते रे रुकना अत न नहीं आना रे हमरा लागी जलखै ए तोरा के कहां कहने रहत तोरा अखन ये हम बम काबा लगबो छोड़ा क्या मुट्ठी धान काट लिए जा सीताराम भैया के न रहत नहीं ओइ काते तक हम ये घूम क त हमरा के भूख नहीं लगले कोनो घर से गेलियै हम घर वाली रह ना घर में नहीं कहलिए पकिया का खिया का तब आबे दुनु प्राणी का ओहो आबते आबते रसे रसे गेले हे देखिन भौजी अंदर छी खाइल कचरी कते ललित घर से गो बाप चौक पर गेल दियो अखन यार तोहा किनली रुसना रे आ रसोई के भूजा कते नीक ओ हमरा ला उ न न एले य ना हमरा और लागी है लाओ ना पैसा दन दे तू भैया दे कैसू हां रे पैसा देने रहो भैया त हमरो साथी देने छली न भागली कि नहीं हमरा से हेट करे न त बात खराब भ जेतो खराब हो किछो हम छीन के खा लेबो आइ ल न ये भाई में साजिया होय है कथी में साजिया है के तू जब हां कि नहीं चिने से नहीं बात खराब भ जेतो ए राखो त ये ई छोड़ा के रे नहीं नहीं उ ल हमरा छोड़ दे छोड़ दे तोरे तोही टा खबे वो हमरे धान बेचला छोड़ दे छोड़ दे छोड़ दे लबर लबर कर छी तू लबर लबर करके तो हटो अरे तोरा है जो कथी हम तोरा ओकरा दलही मारि ले रे तू ओकरा दलही मारि ले ओकरा जल खेला लाभ ले कथी तू लाभ ले कथी तू ओकरा दलही कथी ले रे छै ना हमरा कई भौजी के तू ओइमे बुझी ना जो ना अब कोना तोड़ देलकै ग दे पानि तानि छीट देलकै कोना तोड़ देलकै बुझी ना कना है छै चल जेबै गामे पे खेबै छोड़बै नहीं ये कबो छोड़ लिया ये परानी कले ये ना खूब खा ले ना पानी पी ले ना चलो ना चलो ना अब तो धानो वही ना रहे छै चप्पल चलो चलो किछु नै लेबै खाली उ करे छै भैया करे छै देखलिए खाय खातिर एक मुट्ठी जलखै नै देलकै लड़ाई उठा देलकै आब धानो वहिना रहतै या न सुतल न रगड़ में या न लेट से संगे संगे अथी त हेतिए अखनी लड़ाई हमरा कथी कहै छै बौआ रहतै तब न हम एबै काटे बौआ रहतै बौआ रहतै खाली ले बच्चा के राखू आब उ सब त चलि गेलै नै त धान वहिना रहि जेतै आ बच्चा के राखू आ धान काटू यो छोड़ दियौ उ सब त भागलै आब लड़ाई उठा क हैया छै हँसुआ लिअ काटू धान बैठू बौआ नै रहैया यौ बौआ नै रहै छै बौआ के बान्हि दियौ ओहि धान में अहाँ काटू न हम ताले बैठै छी हमही त कते काटबै जते सकबै तते काटबै तब एकरा एतेक छूटै छै उ सब ठोठ लए के तब हम कहै छियै जे इएह छै अथी काटू हम बैठै छी बैठबै साँझ पड़ि जेतै हमहूँ छोड़ि छाड़ि के चलि जाइत रहब हां बैठू ना बौआ रहतै तब न हम काटू काटू हम चलि जायब काटू काटू हम बैठै छी ताले